हो घास काट चलू आहा, हम गाय भैंस चराब। घास काट चलू आहा, हम गाय भैंस चराब। एगो करतै तऽ आब की छै, आब तऽ भरि गेल। एगो करतै तऽ लए कऽ भागि जेबै। गै छोरी गै, के छी गै हमर आड़ि में घास काटै छी गै? देखी सुनै छै, जेबै तऽ हम ओतै। गै छोरी गै, गै ई लखुआ वाली छोरी सुनै छै, जेबै तऽ हम काटिए देबै एखनो। हौती वाली छोरी गै, हमर कोलामे घास काटै देखी लाज हो नहि छै? छोरी सुनबे ने करै छै। उनतिए खेतमे घास देखी कोना बैठल छै। आबै छै तोरा। ई भागै छै हमर घास। गैस बेसी सनकै छी तू गे। घास किल फेकली गे? तू लोग के खेतमे घास काटै। ओते घास काटला तऽ तू फेकली, तोरा डर नहि छौ गे? तू हमर घास किया छिटली? हमर खेतके काटबी तऽ नहि छिन भाव। कथी ले काटबो? की ले घासोमे काटबी? नाम लिखल छौ तोहर? लिखल छै ने। कथी लिखल छौ? वो तोरा खेत भेटै छै, नहि देखै छी बैल छै से। हम काटबै ने, हमरा जतऽ मन हेतै हमरा ततऽ गाय काटबै। नहि छै से। छौ तऽ की? तऽ तू लोग के खेत में कथी काट तोरा? काटबै ने, हमरा जतऽ मन हेतै ततऽ काटबै। अपन तू खेत घास काटबै। किया छिटली? छिटबे करबो हमर। किया छिटबी तू? हमर खेत के छल, हम छिटबे करबो। किया छिटबी तू? हमर मन। बेसी सनकै छी? हाँ। बेसी सनकै छी तू गे? देखै छी हसुआ घेसे खड़ेर लेबो। तोरे ना हसवा था, हमहूँ छै खेत ने छोड़ तऽ, देबो। छै ने, बड़ सनकल बात करै लोग छी। के खेत में देखै उनटिए छै। घास से काट के लोग काटबै ना, उनटिए किया ने काटबै? काटबै? कथी काटबै हमर खेत में? किया ने काटबै? उनटिए लोग के साथ होइ छै। देखै छी हसुआ एके में अखन नहि भोगतौ तऽ कथी बेसी बजै छै? ले भोकी तऽ, भोकी तऽ। उनटिए लोग हमहूँ खेत में देखै भैंस छी के केना लोग तू के भोकै छी। भोकी तऽ। तऽ खेत में कथी ले घास काटै छी हम? काटबै ने, हमरा जतऽ मन हेतै ततऽ। हमरा गाय मान छै, अपने हमरा भेटबे छौ ने तऽ करै की? छै। तू कहाँ काटै छी? हम काटबै ने, नहि काटबै तऽ घास बड़का हेल दन छी। भरि दन छी, एकर मतलब मुँह सम्हारि कऽ बाजू, अपन मुड़ी मचारि देबै। कथी मुँह समान के बाजू? उनटिए लोग ककरो खेत में घास काटै छै नहि बतौ। कथी ले काटै छी? किया नहि काटबै? काटबै। कथी ले तू किया काटबै? छी रोकै? लेकिन अपन खेत में घास काटि के उनटिए घास लोग राखने के चेतना छै। आ दू मुट्ठी काटि लेलियै तऽ कथी भेलौ? ई दुई मुट्ठी ना एते जे हमर माल जाल छै आ तऽ उनटा ले तू छौड़ी के दू तू मुट्ठी धमकाबै काटलासँ छी। नहि घटि जाइ हैं? छै। कथी ले नहि घटै नहि छै? घटि जाइ छै। तू तऽ काज करे के लूरि छौ। नहि छै तऽ की भेलै? तऽ कथी तू हंसुआ हंसू हँ तक तऽ दुई जाइ छी गे? दुई मुट्ठी काटि लेलियै। हमर बेटी उनटा ले तोरा समझाबै लेल, तू उनटा ले की हमर बेटी समझा लेलक? हैं? घास फेंक देलकौ। तू उनटा ई ले नहि की कहि करै छी? सकलौ जे हँ गे, नहि काटियै घास आइ दिन से। तऽ हम हल्ला करै छलै तऽ नहि काट, नहि काट। आ नहि सुनलियै तऽ की कहबै? नहि सुनै छी। नहि सुनलियै तऽ नहि। इएह हाँसू जे देखबै छलै, इएह हाँसू छीन के मुँह मे कोचि दियौ। अते हिम्मत भए गेल छौ हाँसू कोचै के? ना गे, उनटा ले तू घास काट ले, उनटा धमकी दै छी। काटबो ना। हैं? काटबो ना। आइ गे। जेना महारानी छै ओहिना कहै छै, काटबो काटबो ने की काटबो। करबी? काटबो की करबी हाँसुआ ला तऽ? तू हमर देह में गिरबी? तू तू देह में गिरबी? आ गे। ए छोड़ली। देह में गिरबी? बड़ हिम्मत भए गेल छौ, देह में गिरबी तू? ओना देह में गिरेला बड़ हिम्मत भए गेल छौ। हिम्मत गे। गै। बड़ हिम्मत वाली बनि गेल छौ, हिम्मत वाली। पकड़ नहीं के, पकड़ ना, पाछू से पकड़। पकड़ेला छै बड़। पकड़। ई मोटी से क्यों सकती? तू तू देह में गिरेले जी? लड़ाई करे ले। लड़ाई करे ले। तो आप कहै छी दुइटा हम माय बेटी मोटक लोक संगे नहि जीते सब के तऽ फोने टूटलो अखने तऽ डाँड़े टूटलो और मुँहो कान टूटि गेलो। मन मोटक लोक संग के जीते सब? बाप रे बाप। तू दे के फाइट कर। गे देखनी क्या ने बदमाश आई ककर बेटी छै हैं? से जान दे। ई माता जोखना जे पल्सर बना बन के खिया के बोली ने गे, जोखना कमिया कमिया का ई पल्सरे के खिबै गे छै। हे, बाप के नाम नहि लेना तऽ नीक नहि हेतौ। या बड़ी तू बुझली ना? ओकरा से की बात करै छी? हमरा से कर ना बात, ओकरा से की करै छी तू गे? दू ओकरा घिचाबे तऽ अपने मन ठीक लेके हेतै। चल, हमहूँ देखै छियै, लेके चल। ले ले, बाजार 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 गए थे। मन बड़ हिम्मत भए गेल छौ, बड़ हिम्मत भए गेल छौ। हिम्मत नहि भेल छै। बड़ हिम्मत भए गेल छौ बाजार के। बड़ हिम्मत हिम्मत भए गेल। नहि, हिम्मत नहि भेल छै। बड़ हिम्मत भए गेल छौ। गै छन गै, ओकरा मारि के ओकरा पठेबै घर। मार त गे मार त बड़ मारे वाली भए मार गेली। मार मार। देखिए देखिए, तू बड़ मारे वाली भए गेली। बड़ मारबी तू? हाँ, बड़ मारे वाली भए गेली। उठ भेलो ना मन गे, शांत? उठ ना गे। मन शांत भेलो? गे दूध दूध पैसा देलकै गे। सकबी हमरा से? गे गे बम गे, मैं बेटी गाड़ी आदमी गे बम गे। भैंस लोग के सुन गए पता गे। फेर फेर बजै छी? कम भए गेलो कि और दियो? फेर बजै छी? नहीं गो गे, मैं गोडा तोड़ दे गे गो बाबू। आब मन शांत भेलो ना? तो डारे ना छोड़, हमर सब की तोड़ देलकै। जोगे ले रे घास, आइ दिन से नहीं आया तो आसम कल दे रहल छी। आइ दिन से हमर खेत हेबे तऽ नीक नहि हेतै। फेर बजै छी? फेर सनक के बजै गे छी? फैन जोड़ के जे कहलु से भए जेतौ। दोसर बार ले ले घास ले ले। कथी बड़ डाले? सनक सनक के चल बजै गे चल, देह काली से के लगतै? चल। छी। घास हरा देलकै आ सनक सनक के बात करै छी। ध्यान राखू तहन। मन ठीक भेलो ना? मन ठीक नहि भेल। आइ दिन से ककरो कुछो कहै से पहिने 10 बेर सोचिहे, तब बजिहे।